नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। दल सबीच सहमति भेल त माओवादी कांग्रेस नेतृत्व के सरकार स्वीकार करत माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य बस्नेत के कहब। जिला विकास समिति धुनसा कर्मचारी बीच खुलेआम एक दोसर ऊपर कमीशन लेबाक आरोप प्रत्यारोप। प्रधानमंत्री के जल्द से जल्द बालुवाटार छोड़ा पड़त एमाले अध्यक्ष खनाल के तर्क। कंचनपुर के पिपलदाड़ी में गाछ सब पिछाकर एक ही परिवार के 3 गोटे के जान गेल। एकीकृत नेकपा माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य शक्ति बस्नेत कहने जे देश दल सब बीच सहमति बनि गेल त माओवादी के कांग्रेसक नेतृत्व स्वीकार छैक। राजधानी के एकटा कार्यक्रम में बढ़ैत राजनीतिक सहमति बिना प्रधानमंत्री के राष्ट्रपति सेहो पदमुक्त नहि क सकैत छैथ बस्नेत के दावा छलनि। प्रधानमंत्री काम चलाउ भ चुकल छैथ कहैत एखन काम चलाउ प्रधानमंत्री के राजीनामा मांगे के औचित्य नहि छैक। सहमति सँ दोसर प्रधानमंत्री के चयन करऽ पड़तै बस्नेत के कहब छलनि। कार्यक्रम में नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल नेपाली कांग्रेस एक सप्ताह भीतर सहमति में प्रधानमंत्री के उम्मीदवार प्रस्तुत नहीं कर सकल था एमाले वैकल्पिक नाम आगू बढ़ौते चेतावनी समेत देने छलखिन। निवर्तमान सभामुख सुभाष चंद्र नेमुआन कहलनि जे देश के सही गंतव्य में ल जबा लेल दल सबके सहमति में आबऽ के विकल्प नहीं छैक। भक्तपुर में एकटा कार्यक्रम में बजे दल सब बीच आबो सहमति में नहीं औलक त देश गंभीर संकट में फंसि जेतै नेमुआन के चेतावनी छलनि। एखन देश गंभीर संकट में अछि उल्लेख करैत एखनुका समय दल सब बीच आरोप प्रत्यारोप आ मोर्चाबंदी करऽ के समय नहीं छैक नेमुआन बतौने छलैक। देश में एखन संवैधानिक आ राजनीतिक रिक्तता अछि बतबैत एहि रिक्तता के कोनो हालत में हटबाक पर नेमुआन जोर देने छलखिन। देश आ जनता के हित में आ शांति एवं संविधान के लेल दल सबके एक स्थान पर लाबऽ लेल जनताक दबावमूलक आवाज के आवश्यकता रहल नेमुआन के कहब छलनि। जिला विकास समिति धनुषा में सम्पन्न एकटा बैसार में किछु कर्मचारी सब बीच खुलेआम रूपेण एक दोसर प्रति कमीशन लेबाक आरोप प्रत्यारोप खुलेआम भेल अछि। स्थानीय विकास अधिकारी केदार बहादुर बुक्ती के निवास में भेल बैसार में किछु कर्मचारी सब खुलेआम रूपेण कमीशन लेबाक आरोप एक दोसर ऊपर लगबैत देखल गेल छल। कर्मचारी सब बीच खुलेआम आरोप प्रत्यारोप भरलाक बादो स्थानीय विकास अधिकारी बुक्ती मौन रहल आ निरीह देखल गेल छल। जिला विकास में एखन ताजा विवाद एलजीसीडीपी के रूप में आगू आयल अछि। एलजीसीडीपी कार्यक्रम अंतर्गत आयल करीब 2 करोड़ रकम हाथ में लेबा लेल विभिन्न व्यक्ति अपन अपन अंदाज में लागल अछि। प्रस्तुत अछि एहि संबंध में एकटा सामग्री। सामाजिक परिचालन समिति निर्देशिका विपरीत गठन कयल गेल कहैत अख्तियार में उजुरी पड़ला के बाद जिला सहजकर्ता जय कुमार शाहक प्रतिवेदन के आधार पर निमित स्थानीय विकास अधिकारी विनोद ठाकुर द्वारा पठाओल गेल जानकारी के लऽ कऽ विवाद शुरू भेल अछि। बैसार में निमित स्थानीय विकास अधिकारी ठाकुर अपन गलती स्वीकार करैत नैतिक जिम्मेवारी लेने बैसार में सहभागी गाविस महासंघ धनुषाक अध्यक्ष परमेश्वर शाह जानकारी देलनि अछि। अहाँके निमित एलडीओ अपन नैतिक जिम्मेवारी लेलक, हमरा से गलती भेल है। अहाँके एलडीओ साहब कहलकै यस्तो हुनु हुँदैन, गर्नुभयो तुरन्त जिल्ला प्रशासन कार्यालय चिठी लेख्नुहोस्। हम कहलियै नहि, हम एहिमे नहि मानब। जय कुमार शाह के जे इंजीनियर छै अहाँके सहजकर्ता जिला विकास समिति के, एकरा पर कार्रवाई करू या त हम कहलक छी त हमरा पर कार्रवाई। समिति के सदस्य सेहो रहल शाह सहजकर्ता जय कुमार नियतवश हुनका सभक सम्बन्ध में गलत जानकारी दैत प्रतिवेदन तैयार केने शाह आरोप लगौलनि अछि। समितिक बैसार के क्रम में सहजकर्ता जयकुमार एक्शन नेपाल नामक अपन एकटा नजदीकी गैर सरकारी संस्था के चयन करक दबाव देने मुदा समितिक सदस्य सब ओकरा अस्वीकार केला के बाद एहि प्रकारक प्रतिवेदन तैयार करने शाहक कहब छनि। एलजीसीडी समिति सब साथी कहलकै हुँदैन, नयाँ संस्था एकरा नहीं मिले, क्राइटेरिया से नहीं मिले, उ कहै नहीं सब पारू एना ओना बहुत रंग के बात कहलक। हम तो कहलियै नहीं है, हम सब अहाँके मूल्यांकन के लिए ने आर नेपाल एक्शन नेपाल, हम तो कहलियै नहीं है, ई बात संभवे नहीं है। तो हम सब जे मूल्यांकन के लिए ने ओहिमे करीब करीब 8-9 गो संस्था जे है से मतलब एक ग्रेड में पड़ल है, ओही में से 5 गो संस्था समाप्त करे के है, ओहिमे एकर नहीं पड़े है, ई लगले ई बहाना सब ढूंढ के। तहिना सहजकर्ता जयकुमार गैर सरकारी संस्था सबके अनावश्यक दबाव दैत व्यापक अनियमितता कर रहल कहैत कार्यवाही के मांग कयल गेल गैर सरकारी संस्था महासंघ धनुषाक अध्यक्ष धीरेन्द्र बहादुर सिंह। प्रत्येक संस्था में आके अपन अपन आदमी सबके रखी छै, नाता गोता के रखले, कोनो भंजी के रखले, कोनो साली के रखले, कोनो भाई के रखले है। संस्था सबके अनावश्यक रूप से तंग कल 15 गते तक यहाँ के असार 15 गते तक फाइल बुझाबै छै। फाइल बुझा देला के बाद में यहाँ के 25 गते से जिला विकास समिति के खाता जे है रुकी छै, चेक न कटाई। 25 गते कटला के बाद में प्रत्येक संस्था से पैसा मांगे बार्गेनिंग शुरू कलक। 70-80 हजार रुपया जाले तक न देलक ताले तक यहाँ के फाइल के सदन अगाड़िए नहीं। दोसर बात की है जहिया से जीवी सके यहाँ के एलजीसीडीपी के कार्यक्रम यहाँ के सफलतापूर्वक न चल रहा है। गावी समिति समय अहाँके अनुगमन करी जेबे न करी, एकर काम प्रत्येक गावी समय अहाँके अनुगमन करी। कतेक बढ़िया प्रोग्राम है, एकरा ई बिगाड़ रहा। हम सब मांग के लिए एकरा पर छानबीन होय के चाही। व्यक्तिगत रूप से हमरा पर जो दोषारोपण कलक गैर सरकारी संस्था महासंघ के, ओहि के चलते एकरा बर्खास्त करू। धनुषा में एहि वर्ष 11 टा गावी सब में कार्यक्रम संचालन के लेल 5 टा गैर सरकारी संस्था के चयन करक अछि, जाहि में एक गावी सब के लेल 7 लाख रकम विनियोजन कयल गेल अछि। जानकी एफएम के लेल धैर्यकांत दत्त। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल कांग्रेस के एक सप्ताह भीतर राष्ट्रीय सहमति के सरकार के लेल प्रधानमंत्री के उम्मीदवार प्रस्तुत कर सलाह देने अछि। वो कांग्रेस एना नहीं करत अपने सब वैकल्पिक प्रधानमंत्री के नाम अगाडि घुसकावा के चेतावनी समेत देने अछि। रिपोर्टर्स क्लब में आई सचिव पोखरेल कांग्रेस के नेतृत्व में कोनो विवाद नहीं भेला बादो वो उम्मीदवारी तय नहीं करत अपन दलक नेतृत्व में सहमति आरा कर आग्रह केने अछि। काम चलाऊ सरकार के लंबा समय धरि राखऽ के नहि मिलत हुनक कहब छलनि। राष्ट्रीय सहमति के सरकार नहि बनल धरि पूर्ण बजेट आबऽ नहि सकलाक कारणे यथास्थिति में पेशकी बजेट सँ दोसर किसिमक बजेट आबऽ नहि सकत ओ स्पष्ट केने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधानमंत्री के जिम्मेवारी बच्चा के खिलौना निभेबाक कारणे केकरो कहला पर अपने राजीनामा नहि देब बतौने अछि। ब्राजील के रियो द जेनेरिया में भेल वातावरण तथा दिगो विकास संबंधी राष्ट्रसंघीय सम्मेलन में भाग लऽ आइ स्वदेश घुरल प्रधानमंत्री भट्टराई दोसर संविधान सभा के निर्वाचनक परिणाम नहि आबऽ धरि जा सरकार कायम रहत बतौने छलथि। एखन अपने राजीनामा देला पर देश में बड़का संवैधानिक संकट आयत आ ओहि के बादक परिस्थिति माघ 19 जेकाँ होयत हुनक कहब छलनि। सर्वोच्च अदालतक फैसला के कारणे स्वतः विघटन भेल संविधान सभा में शांति आ संविधान के प्रक्रिया जहाँ अड़कल अछि ओहि ठाम सँ अगाडि बढ़नाइ जरूरी रहल समेत बतौने छलथि। पूर्व प्रधानमंत्री एवं एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल राष्ट्रीय सहमति निर्माणक लेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई तत्काल सरकार छोड़ऽ पड़त बतौने अछि। उपत्यका के एकटा कार्यक्रम में अध्यक्ष खनाल देश के राजनीतिक निकास देबऽ एखन के सरकार बाधक रहल बतौने छलथि। एखन प्रधानमंत्री के जल्दी से जल्दी बालुवाटार छोड़ऽ पड़त हुनक तर्क छलनि। प्रधानमंत्री बालुवाटार छोड़ला पर मात्र अपने सब संवैधानिक संकट पार लगाबऽ सकब आ सहमति के बाट पर अगाडि बढ़ सकब खनाल के कहब छलनि। ओ सरकार अघन में नया निर्वाचन के मिति घोषणा कयला बादो ओहि के लेल कोनो पूर्वाधार आ संभावना नहि रहल बतौने छलथि। एखन के संकट के हल कर सब दल सब बीचक सहमति के कोनो विकल्प नहि रहल हुनक कहब छलनि। वर्तमान प्रधानमंत्री डाक्टर भट्टराईक कारण सँ देश संवैधानिक संकट में फंसल अध्यक्ष खनाल बतौने छलथि। दोसर निर्वाचन कराबऽ के बहाना में नया संविधान घोषणा नहि कऽ संविधान सभा आवासन कराओल गेल आ एहि सँ जनता ऊपर कुठारघात भेल हुनक तर्क छलनि। नेपाली कांग्रेस जल्दीय केन्द्रीय कार्य समिति के बैसार से सभापति सुशील कोइराला के सहमति प्रधानमंत्री के रूप में आगू बढ़ावा के तैयारी कर रहल नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य नारायण खड़का खुलासा केने अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत खड़का कहलनि जे सभापति अनिच्छा के बाधे वरिष्ठ नेता शेरबहादुर देउबा आ उपसभापति रामचंद्र पौडेलक अवसर औतनि। एखनुका एक मत के उम्मीदवार सभापति छथि हुनक कहब छलनि। संविधानक संरक्षण के नाता सँ राष्ट्रपति के प्रधानमंत्री के बजा कऽ राजीनामा मांग क देश के असहज परिस्थिति से बाहर निकालबाक चाही खड़का के कहब छलनि। नैतिकता के प्रोत्साहन करैत राजीनामा द क सहमति के बात खोलनाइ सबसँ उपयुक्त विकल्प छैक हुनक तर्क छलनि। बाराक बेलदारी गाविस वार्ड नंबर 8 में आई भिनसर ट्रैक्टर के ठक्कर से एकटा बचिया के मृत्यु भेल अछि। घर के साइड में सड़क पर खेल रहल समय भिनसर 8 बजे ना 2 त 8719 नंबर के ट्रैक्टर के ठक्कर से गिराधारी शाहक कानू के 2 वर्षीय बेटी रोशनी कुमारी के घटनास्थल पर मृत्यु भेल छल। ट्रैक्टर पुलिस के नियंत्रण में रहल त चालक फरार रहल पुलिस जनौलक अछि। कंचनपुर में पीपलदारी में गाछ से पिचा के एके परिवार के 3 गोटे के जान गेल अछि। पानी पड़बाक संगे चलल हवाहुरी से गाछ खसला पर घर भीतर सुति रहल अवस्था में पीपलदारी 9 गजुरमन्नी के धाना बिक हुनक बेटा दीपक बिक आ बेटी पूजा बिक के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। हवा बिहाड़ि से घर नजदीक रहल सालक गाछ खसला पर ओहि गाछ से पिचा के ओकरा सबके मृत्यु भेल छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। दल सब बीच सहमति भेल त माओवादी कांग्रेस नेतृत्व के सरकार स्वीकार करत माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य बस्नेत के कहब। जिला विकास समिति धनुषा कर्मचारी बीच खुलेआम एक दूसर ऊपर कमीशन लेबाक आरोप प्रत्यारोप। प्रधानमंत्री के जल्द से जल्द बालुवाटार छोड़ पड़त एमाले अध्यक्ष खनाल के तर्क। आ कंचनपुरक पीपल अंडारी में गाछ से पिचालाक बाद एक परिवार के 3 गोटे के जान गेल। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार।